के बजलके हमरा? रे सुन ना एम्हर। तू छी गे? टकला मुँह वाला कहीं के एना करी छै जेना के बुझाइ छै तोरा हम चुमे लागे बजैलियो। कथी ले बजली? हाँ कहलियौ गाछ पर आ ना। कहबै छियै ए कनी टांग नीचा कर ना। ले टांग बोल। आ ये गिर गेलो, गिर गेलो। ले रे छोरा, रे पैर ले, पैर पकड़ के ऊपर आ। ठीक छै, पैर पकड़ के आबै छै। ये गिर गेलो गे, गिर गेलो। आना रे आना, तोरा गाछ पर नहीं चढ़े। ए हमरा चढ़ा लेती तो तब की छलो हैं? तू तऽ लम्बा छी, हम तऽ छोट छियै ने, ते हमरा नहि होइ छै चढ़ल। ठीक छै तो रुक, हम अपने उतारै छी। आ गे my गे, डाँड़ में चोट लागि गेल। डाँड़ में चोट लागि गेलौ? उठ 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 उठ। छोरा, तोरा चक्कर में तो हम गिर के हाथों पैर टूट जाइत हमर। तो हम नहि गिर गेल छलियै से कहै? तो तोरा चोट कहाँ लागलो, तू गिरली त? ए हमरा नहि चोट लगलै की। छोरा, कहलियौ कि आम तोड़े ला चल ना। नहि, हम नहि जायब आम तोड़ै लए। पिछला बेर पकड़ा गेल छलू तऽ बड मारि हमरा मारने छलै। रे हम रहबौ नहीं तो तू नहीं पकड़ेबे। हम आम गाछी वाला के बात में उपझा के रखबो आ तब तक तू जाके आधा आधा आम तोड़ लिए, बाद में दुनू आदमी आधा आधा बांट लेब, ठीक छै? कहीं हम पकड़ा जाब तो? नहीं पकड़ेबे, तू डर काला करी छै? चल ना, हम छी ना, ढाई ढाई आम तोड़ब आ दुनू गोरा भाग जाब। कहता पूरा आम लटकल छलैया आ से एहि गामके चोरबा चोरनिया सब एकटा आम नहि रहऽ देलक, एकटा आम नहि रहऽ देलक। कतबो ओगरबाहि करै छी आ पता नहि कखन जे छै से चलि अबै छै, आम तोड़ि लै छै। एँ देख देख, कहूमे सँ तोड़ने छै, सौंसे लटकल छलैया, पकड़ैते नहि छै। आ जाहि दिन धरा गेलै ताहि दिन बापके बियाह आ मायके सगाइ नहि करेलहुँ हम तऽ हमरो नाम घंटी लाल नहि। देख देख गे माय, गे माय, आइ एते पोसि कऽ रखने छलहुँ आइ जे धियापुता खायत अन्तिम कलकतिया आम। देख गै माय, गै माय, एहि सबमे आम लटकल छलै। हे भगवान, हे भगवान, आइ कह आब की करियै? झाड़ो फिरै लए नहि जाउ, आँय जलखैयो करै लए नहि जाउ। तकैत रहै छै, तकैत रहै छै आ कि कखन बुढ़बा खेतमे सँ निकलतै, आँय गाछीमे सँ निकलतै आ हम आम तोड़ब। हे भगवान, आँय एहिमे का तऽ सभटा तोड़ि लेलकै, सभटा तोड़ि लेलकै। हे भगवान, हे भगवान, आब की करबै? आब गाछी छोड़ि कऽ नहि जायब, एहिठाम खेबै आ गाछके जड़िमे हगबै ताकि अगला साल जे छै हँ खूब बम बम आकऽ फड़तै। अंगूरके गुच्छा जकाँ आम लटकल छलैए, लटकल छलैए आ से जेना लगै छै कि मसोमात भऽ गेलै, मसोमात भऽ गेलै, सभटा तोड़ि कऽ लऽ गेलै। आब नहि कतहु जायब, आब एहिठाम, हँ एहिठाम बैसबै, एहिठाम सुतबै, एहिठाम खेबै पीबै सभटा। आब देखै छियै के अबैए धोछबा धोछनिया सब। हँ हैया गे देखी काजल, कते आम छै, नमहर नमहर आम छै। हाँ रे ढील फुला, कते गाछ फरल छै रे। ए ढील फुला कोने तऽ मारबो करबो। रे झुनालाल। हाँ। ढाई ढाई आम तोड़ ना, कते मुँह तकले छै। उड़बै ककर गाछी छै तोरा मालूम छौ? हैं घंटिया काका के गाछी छै। अरे घंटी काका के गाछी छै? हाँ घंटी काका के गाछी छै आ पकड़तो तो बड मारि मारते। रे छोरा, कहाँ एने कत होई घंटी काका जे तू कहै छै घंटी काका छै? गै इहे गाछी में कतौ नुकायल रहै छै, ओकरा खोजी ने कतौ छै नहि छै से आ तू हम तोड़ब। सही बात कहले रे झुनालाल, पहले बुढ़वा के देखल जाय कि अगल बगल में छै कहूं। सही बात, बुढ़वा के पहले खोजल जाय कतौ छै या नहि छै। हाँ। बुढ़वा कहाँ नजर में आबि रहल छै? कमहर छै बुढ़वा? ई बचर खसुआ बुढ़वा, टुनकी वाला बुढ़वा कथू ने नजर पड़े छै। हे धा धा, जे छै से ओम्हरे रहिए, गाछीमे नहि टपिहे नहि तऽ टांग हाथ तोड़ि देबो। धा हे काजल, उम्हर आ। आने गई काजल। की भेलौ? हे तऽ की बुढ़वा के गाछिए में छौ। हाँ रे झुनालाल, ई बुढ़वा तऽ गाछिए में छै रे। आब केना अपना सब आम तोड़बी? ई बुढ़वा तऽ जागल बुझाइ छै। ई जागल नहि छै, ई सुतल छै। सुतले में बाजैत रहै छै से लोक सबके डर हेतै से कोई गाछी नहि पहुँचतै। आ बुढ़िया याद आबैए हो। याद आबैया। गे दैया, गे दैया, ई टांग उठा के कोन सुतनाइ सुतल है? आ यहू में कहै छै बुढ़िया याद अबैया। गाती एकरा याद आबै छै, सुतले में सपनाइ छै। कहलहुँ बूढ़ी, एक कर तू हमरा खिया आ हम तोरा एक कर खियाबै छियौ। गाय कते स्वादिष्ट खाना आइ तो बना कऽ अनले है। अहिना सब दिन खाना बना कऽ अनैत रह, कथी लए गाम पर जायब, एहिठाम गाछीके ओगरिया करब। हा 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 हा, एते टा कर नहि दे मुँहमे गै, एते टा कर नहि दे, धीरे धीरे देना, धीरे धीरे मुँहमे दे। आहा हा हा, कते स्वादिष्ट बनबै छह तू गे, होइए आङुरे चटैत रहू, आङुरे चटैत रहू। झूना लाल, ई कथी भ रहली रे? बुढ़िया सपना में खिया रहल छै बुढ़वा के। अरे मरल बुढ़िया सपना में बुढ़वा के खियेतै? बुढ़वा सुतल छै, को नहीं ई बात सो, अखन इएह मौका छौ आम तोड़ै के। ठीके बात कहले है रे झूना लाल, चल अपना सब आम तोड़ै छी। कोन दमकल वाला तू छी रे? बार बार तोर पाइपे घट जाइ छौ, एक बार में पाइप नहीं लेल जाइ छौ। दो है त नहीं देखी त तोर खेत कते दूर हवे, अतेक पाइप ही ना हमरा पास कि खेत में से तोरा घर तक हम पाइप जोड़ सकी छु, आ एके बेर घर में तोरा हम पटा देबू पानी। चल ने देखै छियौ कतेक पाइप छौ, फेर लागै छौ हमरा घटतो। केना घट जतै, अब 3 गो पाइप ले ले छी, आब तोरा बुझाइ छौ घट जतै? हाँ चल देखै छियै। जल्दी तोर झूना लाल, ले थैले छौ, हम तोड़ ले जाइ छी। बुढ़वा सुतल छै, राम राम से तोड़ लै छै आ देख जेतै तऽ तत मारि मारत से नहि कहै। किया ताबे धाइ धाइ तोड़ि लै छी, जाबे उठतै उठतै लऽ के आ टपा देबै आराम से। ये ये ले झूना लाल, तू धैले छौ। मन करे अखन ते 2-4 गो खा ले। ये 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 छै, ये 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 ये। अच्छा जे है मिले छै से धाइ धाइ तोड़ लै छै। छोड़ ने दे, तोरा पर तोड़लो नहि होइ छै। तोड़ै छी रे, खाली मुँह तकै छै। आ पाकल गिरलो रे, पाकल गिरलो। पाकल छै रे झूना लाल, एकटा बात कहियौ? की? पाकल सब हटले रखिए, कांच सब हटले रखिए, दुनू गोरा आधा आधा लेबी नै, दुनू गोरा दुनू में से मिला मिला के लेम की? नहीं छै नहीं त के पहिले बंटवारे करै छै, पहिले पहिले लोक के जब घर पर तब ने करबे। हां त तोड़बो त बंटवारा नहीं करबो। आय धर हट, इसे में धो दे छी, जमा कर। तोरी बहिनी देखी चोरबा चोरनिया के रे, घंटी काका के गाछी में सबटा आम सुरने जाइ छै। है है राखने के छौरी, बुढ़बो आबि जेतौ ना। अरे चुप ना, तू एकोटा काम करे में सकै छै ना, हमरे पर बजी जा दे। दोस्त, घंटी काका अगले बगल में कतौ हेतै, चल जान दोनों आदमी जाके कहि दै छियै। सही बात कहै छै। धर जल्दी जल्दी झूना लाल। आवाज नहीं दी आराम आराम से। हम नहीं आवाज दै छी, तू ही बेसी हल्ला करै छी रे झूना लाल। रे केते बड़का बड़का आम छै रे, मन करिए हमरा अखन ते खा लेती। आम खा लियो। राख ने, घर पर खइहे। ठीक छै, रखै छियै, खाइ के अथी करैए, खाइ के सब। तोरा दुनू के की भेलौ? आय अति घंटी बुढ़वा सुतल छै, सुतल छै तखन न तो मरने दे। अरे तोरे फायदा के ले लियो, बात तो सुन। सरवा कथी बात सुन, कथी बात सुन? पहिले तोरा बंधबौ सरवा दुनू के, आ घोरल के छत्ता तोड़ के सरवा गानि में देबौ, आ कटतौ ना तब से हम तोरे आयल छला। दोस्त, ई तो भलाई के दुनिया नहीं रह गेली। देख तो बुढ़वा के बताबे अइली, आ ई अपने सबके मार रहल है। गायर में कहै छी कि घोरन के अथी धऽ देतै छत्ता। देबौ नहीं, कथी बतेबा रे, कथी बतेबा? बता बता कथी बतेबा? अरे हो तोरे फायदा के लिए आयल छियौ, तोहर गाछी में से आम तोड़ रहल छौ। हाँ काका, सही सही बात कह रहल। दूटा एगो चोरबा एगो चोरनिया छौ। राय बेटा, एहिठाम से एकटा चिड़ियो जे उड़ै छै ना, हाँ तऽ हमरा से पूछि कऽ उड़ै छै जे हम ऊपर से उड़ि रहल छियै, आ तो दुनू हमरा ठकै छै। ककर हिम्मत छै रे, ककर हिम्मत छै जे बुढ़वा एहिठाम सुतल रहतै, हैं, तऽ आम तोड़ि लेतै? अरे अगर हमरा सबके बात पर विश्वास नहीं होइ छौ ना, चल चल देखाबी छियौ। चल देखबै। चल कतऽ? अरे तोरे गाछ में चल ना। आ नहि पकड़ेलहुँ बेटा तऽ तकरा बाद दुनूके टांगमे रस्सी बान्हि कऽ लटका देबा। दे ठाउ, दे लाठी, दे लाठी। अच्छा ठीक, ठीक छै, चल। देखा कतऽ छै चोरबा। अरे आबऽ ने हमरा गाछीमे चोर। कते आब तोड़ि लेलियै आब ना, आब कते तोड़ि लेलियै ई। आइ अरे बाप रे बाप, रे डाका दऽ देलकै रे, रे सबटा आम तोड़ि लेलकै। एकरा बचा कऽ रखने छलहुँ हेँ आ कि एकरा सावन में तोरा बाद 200 रुपये किलो बेचब, आ से जे छै से दुनू टा तोड़ि लेलकै। बाप रे बा, हे भगवान, हे भगवान! एक तऽ ओहिना हमर आम सबटा तोड़ि लेने छल। काका, की करबह एकरा? एकरा लऽ चल, लऽ चल, लऽ चल एकरा अड्डा पर। सरवा के बान्हि कऽ मारबो सब झाड़े लाठी देबो। चल चल, दुनू के पहिने बान्ह आ ठाकुर के बजा। आइ छौरी के पूरा माथक केश जे छै से मुड़बा दही, ताकि घटक के तऽ एकर बियाह नहि हेतै। आ एहि बेर चट्टा के, एहि बेर चट्टा के पूरा कपड़ा उतारि कऽ घोरल के छत्ता गाँड़ में कऽ देबै, खूब कटतै, तखन तखन एकरा जे छै ने मोन। बाप रे बाप, सबटा आम तोड़ि लेलकै, डाका दऽ देलकै रे। बाप रे बाप, डाका दऽ देलकै। एहि सावन में 200 रुपये किलो हम बेचतो रही एकरा 200। आ से ई बप्पा नाही झोटा वाली छौरी ई सबटा आम तोड़ि लेलक। गए गे, आइ जे तोरा दशा करबौ ना, आइ जे तोरा दशा करबौ, नाना दादा याद रखतौ। कुकुर मुत्ता के बेटा, तोरा हिम्मत केना भऽ गेलौ हमरा गाछी में घुसि कऽ आम तोड़ा के? केना हिम्मत भऽ गेलौ? के कहने छलौ? हमरा चोरी को लगा तोड़ै ले। छौरी कहलकौ? ए ए, छोरी के आइटम हाजिर कर, छौरी के हाजिर कर। अरे काका, हाजिर कर देलियो। आइटम, आइटम बैसा, आइटम बैसा। अला रस पकड़ो। ए ए, तो कहले चलिए एकरा आम तोड़े रे? हम नहीं कहले चले या तोरा, हमरा बोला के लेली हम तोरा। ए चोरी, तू नहीं कहली आम तोड़ै ले? हम कते बेरा कहलू रे, तू ही कहली चल। गाछ पर बैठ के के आग दल के ते आग दली, चल आम तोड़ै ले। हम की कहलू? फसल छी त हमरा फसाबे छी छोरा, हम नहीं कहलू। तू फसल छी त हमरा फसबै ले जाइ छी। रे देखला, मारे लगो। हम नहीं कुछो कहली, तू ही कहली। आइ तक हम ककरो आब चोरी करे चले से तू हमरा फसा। ए हट हट, तो एकरा कहै छी, तोरा कहै छौ, तू एकरा कहै छी, एकरा कहै छै। हाय, सच सच बता, सच सच बता, के ककरा कहलकै, के ककरा? प्रिया काके अंकल, हम ना, ये छोरा कहल कि हमरा ओइ दुआरे महिलिया। हे भगवान, हम कोने अबे आम तोड़ले त हमरा लगवा दोले, नहीं त छौड़ी के लगवा दोले। धले त हम नहीं कहले छियै। राय, नहीं सच बतबा, नहीं सच नहीं बतबा। हम हमरा चोरिए करके आम तोड़े हम कहि कहलू चट्टा, हम कहलियै चुप मारबो रे एके दिन। हमरा घरे कोनो आम नहीं किना छै जे हम नहीं खाब। दुआ से बेसी हमरा घर में अपने रहे। हाय हाय, नहीं ई कहलको तोरा आ नहीं तू एकरा कहली, तऽ दुनू एलही केना? दुनू एलही केना? ई हमरा केना बोला के लले, हम नहीं। दुनू बजा के ललका? ई बजा के लले हमरा। आइ सालबा तोरो बन आइ बोलबो। ए काका, मारि गेला, मारि गेला। लऽ जेबो गाम पर। छोड़ दो। ए छोड़ दे रे। छोड़ि दिया? छोड़ दो। नहीं, तोरा तऽ गाम पर लऽ जेबो, पूरा गौआ के बजेबो ओहिठाम पर। आइ खोले राखा, खोलै छ गै, खोलै छ। छोड़ दो ना, हम नहीं कुछ कहलियै। या देखी तऽ हमर एते आम तोरी बे, आम कतऽ गेलै? आम कतऽ गेलै? आइ दुनू छोड़ा कतऽ गेलै? छोड़ा कतऽ गेलै? हे भगवान, आमो गाय भऽ गेलै, आइ दुनू छोड़ा छोड़ी भागि गेलै। आब की करियै? आब की करियै? हे भगवान, एते पूँजी लगा कऽ आमके गाछी लेने छलहुँ हँ, आ से सबटा आम तोड़ि कऽ चलि गेल, सबटा आम तोड़ि कऽ चलि गेल, सबटा आम तोड़ि कऽ चलि गेल। आ दर्शक बंधु, अपने सब की देखै छियै? कोइ जे आमके गाछी लै छै, ओहिमे पूँजी फसबै छै, आ ओहि आमके अगर कोइ चोरा कऽ तोड़ि कऽ चलि जेतै तऽ दिल पर कते ठेस पहुँचत।